टी डब्ल्यू आर इंडिया के माध्यम से प्रस्तुत आशक इजोत में अहाँ सब लोगक के स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम सब लोगक के लेल अछि जे नाना प्रकार के बा तरह तरह के विपत्ति, उलझन आ अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि आ हुनक नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबल में जीवन के ज्योति के दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँ सँ मार्गदर्शन करै छथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन सँ हमरा सब एकटा नव पोथीक अध्ययन आरम्भ करब, किएक तऽ हमरा सब अखन अर्थात हाले में भजनक पोथीक अध्ययन समाप्त केलहुँ हेँ। एहि पोथीके नाम अछि इफिसियो, जे पवित्र पोथी बाइबलक एकटा महान पोथी अछि, मुदा एहि पोथीके बड गंभीर पोथी बतायल जाइत अछि, अर्थात एहि पोथीके अर्थक बुझनाइ बड मुश्किल काज लागैत अछि। मुदा एहन कोनो गप नहि थिक कि हमरा सब नहि बुझि सकब। जँ प्रार्थनाके साथ आरम्भ करबैक तऽ हमरा लोकनि अध्ययन कऽ सकैत छी। किछु आदमीके ध्यान दियौक, किछु आदमीके एकटा जत्था ए डी 62 मे रोम छोड़ि कऽ आगूक दिस चललाह, जे प्रदेश एशियाक किछु प्रान्त छल आ ओ प्राचीन प्रदेश अखन वर्तमानमे टर्की प्रदेशक रूपमे वा टर्की देशक रूपमे जानल जाइत अछि। आ इएह लोकसभ मसीह पर विश्वास केने रहथि आ ई पाण्डुलिपि बड महत्वपूर्ण भऽ जाइत अछि जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास राखैत छथि। जत्थाक किछु लोक अखन जँ रहितथि तऽ ओ सब ओहि कालके अर्थात रोमी व्यवस्थाके विषयमे बता सकैत रहथि, किएक तऽ हुनका सभक बड ज्ञान रहनि ओहि बातक प्रति। एहि लोकक विषयमे लिखावल आ तकर परम्परा ओहि कालमे नहि छलैक, मुदा एहि बातक इतिहासकार सब खोजि कऽ आनि नेने छथि कि ओ सब कतौ ओहि कालमे जेहलमे बन्दी छलाह, मुदा किछु कालक बाद हुनका सब गोटेके छोड़ि देवल गेल रहनि। आ जहन ई जत्थाक किछु लोक पौलुसक आगाँ विदा कऽ रहल छलैक तऽ ओ प्रत्येक आदमीके खास प्रदेश देवल गेल रहनि। जे ओ ओहि कालमे छलाह ओ एहिमे सँ 4 पत्री प्रभुक वचनमे अछि, अर्थात पवित्र पोथी बाइबिलमे अछि। आब ध्यान दियौक जे हुनका सभक लग पाण्डुलिपि छलनि, जे पाण्डुलिपि हुनका सभक भेटल रहनि ओहिमे सँ 4 पाण्डुलिपिक स्थान पवित्र पोथी बाइबिलमे देवल गेल छैक, अर्थात पवित्र पोथी बाइबिलमे ओ अछि। ई चारू पत्रीमे पौलुसक विषयमे बताबैत अछि जे ओ बड नीक छलाह। ओ ओहि कालके पत्री छैक, अर्थात ओहि पत्रीमे पौलुसके जिंदगीके विषयमे महानतम बातक लिखल गेल छलैक कि ओ जहन बंदी गृहमे छलाह, जहन ओ तकलीफ उठाबैत रहथि, जहन ओ परमेश्वरके प्रति, अपन यीशुके प्रति, अपन उद्धारकर्ताके प्रति अपन अथाह प्रेमके लोकके बताबैत रहथि, तऽ ओहि कालमे हुनक मनोदशा कतेक उचित रहनि, ओ कतेक प्रभुसँ प्रेम करैत छलाह। तहन हमरा सब आगाँ देखैत छी कि पौलुस रोमी नागरिक तऽ रहथि, हमरा लोकनि जनैत छी, आ एहि कारणे रोमी राजाके लग आबयके हुनका कारण बनैत रहनि, ओ ओतऽ जा सकैत रहथि। मुदा जहन ओ सब बुझि गेलाह कि इस आदमी अर्थात पौलुस परमेश्वरके मानैत छथि, यीशुके मानैत छथि, तहन हुनका बीचमे आ राजाके बीचमे कनेक मनमुटाव भऽ गेल रहनि। तहन एहि बातक बाद हुनका सभक जे किछु सुनबाक रहनि, जे किछु हुनका सभक बुझबाक रहनि, ओहिठाम ओ सब ओहि बातक स्पष्ट कऽ दैत छथि। मनुखक जत्था अपन पहचान करेबाक लेल कहल जाइत अछि। हमरा लगमे सब किछु अछि, मुदा प्रचुर मात्रामे अछि। जाहि वस्तुके अहाँ इफिसुसक लगमे वा हुनका हाथमे दऽ देने छलहुँ हेँ, जे अहाँके ओतऽसँ पठौने रहथि, तकरा पाबि कऽ हम तृप्त भऽ गेलहुँ हेँ। ई वस्तु सब सुगन्धमय आर ग्रहण योग्य वस्तु छिक जे परमेश्वरक पसन्द आबैत रहनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी फिलिपियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 18 पदमे, अर्थात ओतऽ अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। इफिसियोक पोथीमे एहि बातक बतायल गेल अछि। कुलुसियोक पत्री तकर 4 अध्याय आ तकर 12 पदमे सेहो एहि बातक, एहि तथ्यक बड मजबूती के साथ अहाँ देख सकैत छी, ओतौ एहि बातक बतायल गेल अछि। फिलिपियोक पत्री तकर 10 पदमे एहि बातक सेहो बड नीक रीतिसँ बतायल गेल अछि। तहन हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर अपन लोकक अगुवाई बड मिठाससँ, बड श्रद्धासँ, बड प्रेमसँ करैत छथि। तहन हमरो सभक इएह काज अछि कि हमरो सब परमेश्वरक एहि रीतिसँ ताकिएक, एहि रीतिसँ हुनका आदर दियनि। एहि सब पत्रीमे प्रभु यीशु मसीहके महिमाक विषयमे बखान मिलैत अछि आ मसीही जिंदगीके महत्व और तकर चमक के विषय में बखान करल गेल अछि। इफिसियो के पत्री में कलीसिया के विषय में बतायल गेल अछि जे मसीह के देही अछि। इफिसियो के पत्री में बतायल गेल अछि जे कलीसिया मसीह के देही अछि आ एहि महत्वपूर्ण कलीसिया के हमरा सब अंग थिकहुँ हैं। तहन अहाँ बुझि सकैत छी कि परमेश्वर कतेक महान आदर अपन लोकक दैत छथि, जकर मुखिया प्रभु यीशु मसीह छथि। कुलुसियोक पत्री में प्रभु यीशु मसीह के मसीह कलीसिया के रूप में देखल गेल छनि। मुख्य भाग अर्थात माथा अछि हमरा सभक देह के, तहन कलीसिया के मुख्य भाग प्रभु यीशु मसीह थिकाह। एहि बातक सेहो एहि पत्री में स्पष्ट कयल गेल छैक। फिलिपियोक पत्री में मसीह के अर्थात प्रभु यीशु मसीह के साथ रहबा के विषय में शिक्षा देवल गेल अछि जे हमरा सब कोना के अपन प्रभु के साथ, अपन उद्धारकर्ता यीशु मसीह के साथ जिंदगी बिता सकलहुँ हैं, अपन बसर कऽ सकलहुँ हैं। तहन ओतऽ कोनाक शांति भेटत तकरा विषय में बतायल गेल अछि। फिलेमोनक पत्री में प्रभु यीशु मसीह के साथ जिंदगी के एक महत्वपूर्ण प्रभाग बतायल गेल अछि जे मनुख कोना कऽ बिता सकैत छथि। एहि विषय में शिक्षा दैत अछि जे पौलुस फिलेमोनक लिखैत छथि। ओ सब मसीही शिक्षाक दिअवला शिक्षक छलाह। पहिल शताब्दी के काल में सुसमाचार मसीही लोकक अपन प्रचारक कारणे आबैत अछि। ध्यान देबैक कि ई काज ओहि कालक के अर्थात प्रथम शताब्दी के मसीही सब जे विश्वासी सब छलाह, जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास करैत छलाह, हुनके कारणे सब ठाम प्रभु यीशु मसीह के सुसमाचार पसरल छलैक। इफिसियोक पत्री के मुख्य विषय वस्तु की अछि तकरा कनि देखियौक। इफिसियो के पत्री के मुख्य विषय वस्तु अछि कलीसिया मसीह के देही में जागृत होइत अछि। ध्यान दियौक, इफिसियोक पत्री में जे मुख्य वस्तु अछि ओ ई थिक विषय वस्तु जे कलीसिया मसीह के देही में जागृत होइत अछि। जाहि भेदक पुरना नियमक काल में खोलल नहि गेल रहैक, ओहि भेदक पिता परमेश्वर नवा नियमक काल में प्रभु यीशु मसीह के द्वारा आबि कऽ खोलि देलखिन। इफिसियोक पत्री तकर 2 अध्याय आ तकर 10 पद में एहि बातक खुलासा होइत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी। ओहिठाम एहि तरह बतायल गेल अछि कि परमेश्वर मनुख जातिके कतेक नीकसँ प्रेम कयलाह जो अपन इकलौता पुत्रके दऽ देलखिन। एहि तरहक तथ्य बिन्दु एहिठाम उभरि कऽ सन्मुखमे आबैत अछि। हम परमेश्वरके बनायल छी आ मसीह यीशुमे ओहि नीक काजक हेतु सिरजल गेलहुँ हेँ जिनका परमेश्वर पहिनेसँ हमरा एहि बातक करबाक लेल तैयार कयने रहथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 10 पदमे। जँ अहाँक लग पोथी अछि तऽ हमरा संगे देखियौ एक बेर। हम परमेश्वरके बनायल छी आ मसीह यीशुमे ओहि नीक काजक हेतु सिरजल गेलहुँ हेँ जिनका परमेश्वर पहिनेसँ हमरा करबाक लेल तैयार कयने छथि। अर्थात इफिसियोक पत्री में प्रभु यीशु मसीह के कलीसिया के मुखिया के रूप में दर्शायल गेल छनि। किछु विद्वान सब एहि बातक एहि पत्री के पौलुसक तेसर स्वर्गीय यात्रा के विषय में बखान करैत छथिन। ओ कहैत छथि कि पौलुस अपन एहि पत्रीमे अपन तेसर स्वर्गक यात्राके विषयमे बखान कयने छथि। पौलुस आर इफिसुसके हमरा लोकनि आगाँ देखैत छी। एहि पत्रीमे टीकाकार साहेब बाजि रहल छथि जे हमरा बहुत बेर टर्की जयबाक मौका भेटल, जतऽ हम एशिया माइनरक सातों कलीसियाके जीर्णोद्धारके, अर्थात जे ओतऽ जगह छलैक बचल, तकरा हमरा लोकनि देखलहुँ हेँ। ई अवसर प्रभु परमेश्वर हमरा देलनि। टीकाकार साहेब एहिठाम अपन उद्गार व्यक्त करैत एहि बातक कहैत छथि, आर हम इफिसुसक कलीसियाक खंडहरक सेहो देखलहुँ हेँ, ओ जे ओहि कालक महत्वपूर्ण कलीसिया छल आ इएह कलीसिया बड महत्वपूर्ण नगरीमे छलैके। पवित्र आत्मा पौलुसक अगुवाई हुनक दोसर सेवाक यात्रामे कयने रहथि, जे ओ पुनः ओतऽ जाकऽ जतऽ इफिसुस बड महत्वपूर्ण केन्द्र बिन्दु छल, आर पवित्र आत्मा पौलुसके एहि प्रभागमे आगाँ पवित्र सुसमाचारक प्रचार के आज्ञा देलनि आ ओ एशियामे सुसमाचार प्रचार कयलथि। प्रेरितक काज तकर 16 अध्याय आ तकर 6 पदमे एहि बातक उल्लेख भेटैत अछि। आ एहिठाम संत पौलुस ओतऽसँ पश्चिमी मेकोदामियामे सुसमाचार प्रचार करबाक लेल गेलाह। प्रेरितक पोथी तकर 18 अध्याय आ तकर 19 पदमे एहि बातक उल्लेख सेहो अहाँ देख सकैत छी, ओतऽ बतायल गेल अछि। किएक तऽ पिता परमेश्वर हुनका जेना जेना अगुवाई कयलनि, ओ अपन प्रभु यीशु मसीहके कृपार्थ पात्र बनि कऽ ओतऽ गेलाह आ जे किछु बाँकी बचि गेल रहैक ओहि बातक पूर्णता पौलुसक अपन तृतीय सेवाक यात्रामे पूरा कयल गेल रहनि। ध्यान दियौक, आ जे किछु बाँकी बचि गेल छलैक ओहि बातक पूर्णता पौलुस अपन तृतीय सेवाक यात्रामे पूर्ण कऽ देलनि। टर्की ओहि कालमे रोमी साम्राज्यके बड महत्वपूर्ण नगरी छल आ ई नगरी रोमी साम्राज्यके हृदयके नगरी कहल जाइत रहैक, किएक तऽ ओहि परिप्रेक्ष्यमे ओतऽके वातावरण बड नीक रहैक। तैँ रोमी राज्यक लोग ओतऽ छुट्टी मनेबाक लेल आबैत छलाह। अर्थात ओहि कालमे ई नगर बड नीक, मनोहर, सुन्दर, रमणीक छलैक, जतऽ लोग घूमऽ फिरऽके लेल, छुट्टी मनेबाक लेल जाइत रहैत। अर्थात ओतऽ चारू दिस खूब नीक शान्ति पसरल रहैत रहैक। इफिसुस पूर्वी गणराज्यके प्रक्षेत्रके समुद्रसँ बेसी महत्वपूर्ण नगरी छल। रोमी राज्यके अब रोमक बात एहि सब ठाम बेसी रूपेँ आबैत अछि, किएक तऽ ओहि कालमे सम्पूर्ण संसारमे रोमी साम्राज्य बड प्रसिद्ध छलैक आ दुनू बातक लेल, अपन नीक प्रतिष्ठाके लेल आओर अपन निरंकुशताके लेल। तहन महत्व बढ़ि जाइत अछि कि रोमी नगरीमे ओतऽ जे लोकसभ छलाह ओ सब पौलुसक कतेक नीक रीतिसँ ग्रहण कयने छलाह आर हुनका मानि कऽ परमेश्वरक नगरीमे हुनका सभक आबऽ देने रहनि। आब एहि नगरीक निर्माण लगभग 2000 ईस्वी पूर्वमे कयल गेल छलैक। ध्यान दियौक, एहि महत्वपूर्ण नगरीक निर्माण लगभग 2000 ईस्वी पूर्वमे कयल गेल रहैक, किएक तऽ ओ ओहि साम्राज्यक बड महत्वपूर्ण प्रभाग छलैक। हित्ती लोकक द्वारा लगभग 2500 बरख धरि इफिसुस संसारक एकटा पैघ वा महत्वपूर्ण नगरीक रूपमे सम्पूर्ण संसारमे प्रसिद्ध छलैक। आरो तऽ बन्दरगाह छलैक आ अखन ओ सबटा बन्दरगाह भरि गेल अछि। आ एहि नगरीक शोभा अखन देख सकैत छी जे कतेक नीक पहाड़ीसँ घेरल रहैक। आ एहिसँ महत्वपूर्ण बात ई छल कि ओतऽ सैदगढ़ी खूब नीक ठण्डा बियार बहैत छलैक। जेनाकि अहाँ सब जानै छी कि डेनाक मन्दिर ओते रहैक, जे प्राचीन कालक 7 महान आश्चर्यमे सँ एक छल। ध्यान दियौक कि डैनाक मन्दिर ओते रहैक, जे प्राचीन कालक 7 महान आश्चर्यमे सँ एक आश्चर्य छल। आ ई बड पैघ यूनानी मन्दिर छल। एहिमे पैघ आजू दिन धरि कोनो मन्दिर लोक नहि बना सकने छथि। एहि तरहक लोकक विश्वास छनि, लोकक मान्यता छनि। एहि डैनाक मन्दिरक ऊँचाइ 418 फीट रहैक, अर्थात आजुक परिप्रेक्ष्यमे जँ अहाँ नापैक तऽ पायब कि 459 फीट ऊँच रहैक आजुक परिप्रेक्ष्यमे। आ एहि मन्दिरक निर्माणक नेव बनावटी नहि छलैक, मुदा ओसभ खूब मेहनत कऽ कऽ ई मन्दिरक निर्माण कयने छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन हमरा सबके ऐतिहासिक पृष्ठभूमिके दिस सेहो लऽ जाइत अछि, जाहिसँ हमरा सब एहि बातक बुझिए कि एहि संसारमे कोना कोना के परिवर्तन आबि गेलैक आर ओहि परिवर्तनमे परमेश्वरक लोक, विश्वासी लोक जे यीशुक ऊपर अपन भरोसा व्यक्त केने रहथि, हुनका अपन उद्धारकर्ता मानने रहथि, हुनका सभक जिंदगीमे कोना के शान्ति आयल रहनि। तैँ एहि मन्दिरक ऊपर भूकम्प कोनो प्रभाव नहि पड़ैत रहैक। इफिसुसक लोकक पहिचान छल जे ओ सब ओहि कालमे खूब नीक संगीतकार छलाह, ओ संगीतक प्रेमी रहथि। अर्थात इफिसुसक लोकक यह पहचान रहनि कि ओ सब संगीतक प्रेमी लोक छलाह। प्रकाशित वाक्यक पोथीमे इफिसुसक 7 कलीसियामे एहिठाम प्रथम कलीसियाके देखल जा सकैत छै जे एशियाके 7 कलीसिया छल। यह घटना समस्त कलीसियाके इतिहासक बखान करैत अछि। इफिसुसक कलीसिया अपन सर्वोच्च आत्मिक आधार पर आधारित छल। ध्यान दियौक, इफिसुसक कलीसिया अपन सर्वोच्च आत्मिक आधार पर आधारित छल। अर्थात जाय आत्मिक स्तरक इफिसुसक कलीसियाक लोग प्राप्त कयने रहथि वा कयने छलैक, ओहि आत्मिक स्वरूपमे आजुओक दिन धरि शायद संसारक कोनो कलीसिया नहि पहुँचल हेतैक। शायद सब हम एहि द्वारा जोड़लहुँ हेँ कि भऽ सकैछ कि कोनो कलीसिया ओहि लगभग पासमे आयल हेतैक, मुदा एहि तरहक कोनो ऐतिहासिक प्रमाण नहि भेटल अछि। ओ सब प्रभु यीशु मसीहके जीवित परमेश्वरक रूपमे रोज अनुभव करैत छलाह। इफिसुसक कलीसिया प्रभु यीशु मसीहके जीवित परमेश्वरक रूपमे रोज अनुभव करैत रहैत आ परमेश्वरक कलीसियाक समस्त प्रेमक ओ सब बखान करैत रहैत, जे आजुक परिप्रेक्ष्यमे हमरा लोकनि कलीसियामे अभाव देखैत छी। किएक तऽ ई सबटा बात आजुओक दिनमे बतायल जा सकैत अछि जे हमरा सभक प्रथम वा बड्ड प्रेम करऽवला प्रभु छलाह। सबसँ प्रेम करनाइ ओहि कलीसियाके महानतम काजमे सँ एक काज रहैक। अर्थात इफिसियोक पत्री हमरा सभक प्रभु यीशु मसीहक बड्ड नजदीकीमे अनबाके प्रयास करैत अछि कि आत्मिक रूपे हमरा सब प्रभु यीशु मसीहक नजदीकी बनि जाउँ। पवित्र बाइबलके एहि पोथीके महान बात हमरा लोकनि सीख रहल छी। तथापि इफिसियोक पत्री हमरा सभक प्रभु यीशु मसीहके बड्ड नजदीकीमे अनबाक प्रयास करैत अछि। पवित्र बाइबलके पोथीके महानतम बात जाहि बातक जानकारी हमरा लोकनि एहि पोथीसँ लऽ रहलहुँ हेँ, हमरा सब बुझब जे परमेश्वर कोना कऽ अपन लोकक संगे व्यवहार राखैत छथि। ई दुनू पोथी थिक, प्रकाशनक पोथी आर इफिसियोक पोथी। प्रकाशनक पोथीके चिन्हक ऊपर आधारित पोथी मानल जाइत अछि, जाहि पोथीके बुझनाइ बड कठिन काज लागैत अछि जौं अहाँक शिक्षक पवित्र आत्मा नहि बनताह। वएह बात इफिसियोक पोथीक संगे सेहो लागू होइत अछि। ई पोथीक बुझनाइ बिनु पवित्र आत्मासँ प्रार्थना करनाइ नहि हैत। अर्थात इफिसियोक पोथीक बुझबाक लेल पवित्र आत्माक अपन शिक्षक बनाबऽ पड़त, तहने अहाँ एहि पोथीके नीक रीतिसँ बुझि सकलहुँ हेँ। ई सुनि कऽ तमसायब नहि बा तकलीफमे सेहो नहि पड़ब कि यौ तहन हमरा सब कोना बुझबै कि एहि पोथीमे की अछि। हमरा सब प्रार्थना कऽ रहल छी अहाँके लेल, अहाँ सुनियौ ध्यान दऽ कऽ, परमेश्वर जरूर अहाँके बुझा देथिन, एहिमे कोनो सन्देह नहि थिक, किएक तऽ हमरा सभक इएह प्रार्थना अछि। ताहि आत्मिक तथ्यक ऊपर, ओहि स्तरक ऊपर आबि कऽ एहिठाम एहि बातक पौलुस बता रहल छथि। अर्थात ई दुनू पोथीके बुझनाइ एकटा गम्भीर काज तऽ जरूर अछि, मुदा एहि पोथीके जतेक आनन्द हमरा सब लऽ सकै छी ओ एकटा महान बात अछि कि हमरा सब पवित्र आत्माके अपन शिक्षक बना कऽ एहि पोथीके आत्मिक आनन्दके उठा सकलहुँ हेँ। पौलुस इफिसियोक पत्रीमे और प्रकाशनक पोथीमे बड महत्वपूर्ण बातक बुझाबैत छथि। यूहन्ना के पोथी ओ थिक। यूहन्ना कहने छथि कि जहन हम प्रभु के अपन दर्शन में देखलहुँ हेँ तऽ हम देखैत छी कि ओ एकटा महान सिंहासन पर बैसल छथि, जे सिंहासन खाली इजोते इजोत सँ भरल अछि। अर्थात ओ दर्शनक पोथी थिक। ओ देखने छलाह आओर एहि बातक लिख कऽ जेना ओ देखलखिन ओही रीतिसँ हमरा लेल, अहाँक लेल राखलखिन आ जे केओ विश्वासी छथि हुनका लेल राखलखिन, जाहिसँ परमेश्वरक दर्शन आ स्वर्ग केहन अछि, परमेश्वर कतऽ छथि, एहि सभटा बातक विषयमे मनुख जातिक जानकारी भऽ जाइक। तहन हमरा लोकनि देखै छी कि विश्वासी लोकक जिनगीमे घटना घटैत अछि। ई एकटा जिनगीके सामान्य प्रक्रिया थिक आर एहि पोथीके 7 प्रभागमे बाँटल गेल अछि। आ स्पष्ट रूपे अहाँ बाजि सकैत छी कि एहि पोथीके 3 प्रभागमे बाँटल जा सकैत छै। अर्थात एहि पोथीके दार्शनिक विभाजन हमरा लोकनि 3 रूपमे कऽ सकैत छी। अर्थात दोसर अध्यायमे कलीसियाके एकटा देहिक रूपमे देखावल गेल अछि। ई एकटा महत्वपूर्ण विभाजन अछि। आ तकरा बाद आगाँ देख सकैत छी आ दोसर अध्यायमे कलीसियाके एकटा मन्दिर अछि तकरा बतायल गेल अछि। आ तेसर अध्यायमे कलीसिया एकटा भेद अछि तकरा विषयमे बखान भेटैत अछि। आ अध्याय 4 मे कलीसियाके एकटा नव देहीके रूपमे देखावल गेल अछि, किएक तऽ कलीसियाके किछु नव करबाक निर्माण जरूरत अछि। एहि अध्यायमे अर्थात अध्याय 5 मे कलीसियाके एकटा दुल्हिनक रूपमे देखावल गेल अछि। आर दोसर ठाम एहि अध्यायमे कलीसियाके एकटा दुल्हाक रूपमे देखल सेहो गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि कलीसियाके दुल्हा प्रभु यीशु मसीह छथि आ कलीसिया प्रभु यीशु मसीहके दुल्हिन छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक लोकक प्रभुसँ कतेक नीक सम्बन्ध छनि। अर्थात आजुओक परिप्रेक्ष्यमे हमरा सबके एहि तरहक सम्बन्ध बनेबाक आवश्यकता अछि। इफिसियोक पोथीके एहि तरह हमरा लोकनि विभाजित कऽ सकैत छी। पहिल विभाजन जे अछि ओ थिक दर्शनक ऊपर आधारित विभाजन। दोसर विभाजनमे कलीसियाक मन्दिरक रूपमे देखाओल गेल अछि। तेसर विभाजनमे कलीसियाक एकटा भेद बताओल गेल अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे। आ तकरा बाद जे विभाजन थिक ओ थिक व्यवहारिक विभाजन, अर्थात 4 पदसँ लऽ कऽ 6 पद धरि अहाँ एहि बातक देख सकैत छी। कलीसियाक एकटा नव मनुखक रूपमे देखाओल गेल अछि। एहि बातक सेहो अहाँ एहि पोथीमे देखब। आ तकरा बाद जे विभाजन कयल गेल अछि ओ थिक कलीसिया एकटा दुल्हाक रूपमे। एहि बातक अहाँ अध्याय 5 मे देखब। तकरा बादमे जे विभाजन थिक ओ थिक कलीसिया एकटा सिपाहीक रूपमे अछि। एहि बातक अहाँ 6 अध्यायके किछु भागमे देखब, अर्थात 5 पदसँ लऽ कऽ 9 पदमे। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि कलीसियाके महत्वक ऊपर खूब नीक रीतिसँ एहि पोथीमे बतायल गेल अछि जे कलीसियाक महत्व मनुख जातिके जिनगीमे कतेक अछि। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि जाहि पोथीके अध्ययन हमरा लोकनि आरम्भ कऽ चुकल छी एहिमे पिता परमेश्वर हमरा सब गोटेके कलीसियाके महत्व, कलीसियाके विचार, कलीसियाक सङ्गे हमरा सभक सम्बन्ध कोन तरहक रखबाक अछि, किएक तऽ कलीसिया प्रभु यीशु मसीहके दुल्हन छथि आर दुल्हा प्रभु यीशु मसीह थिकाह। तैँ दुल्हिन आ दुल्हाके बीचमे जे सम्बन्ध रहबाक चाही वएह सम्बन्ध कलीसिया आर प्रभुक सङ्गे यीशुक सङ्गे रहबाक अछि। एहि तथ्य बिन्दु पर विचार कऽ कऽ हमरा लोकनि एहि पोथीके आरम्भ कऽ रहल छी, एहि पोथीके अध्ययन आरम्भ कऽ रहलहुँ हेँ। आर एहि प्रभागमे नीक सिपाहीके नमूनाके सेहो बतायल गेल अछि कि अहाँ कलीसियाके कोना कऽ नीक सिपाही बनि कऽ कलीसियाके लेल ठाढ़ भऽ सकलहुँ हेँ। आजुक युगमे, जाहि युगमे हमरा लोकनि एखन जीवित छी, एहि युगमे यह काज अहाँके बा हमरा करबाक अछि जे एकटा नीक सिपाहीके रूपमे उभरि कऽ आबी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनंदित दिन प्रदान करैक।